छः। छः। हाँ निकल लो। चार। चार। हाँ बढ़ाओ, आय खेलो खेलो। छः। अरे फेर से छः। और छः एलै। एक निक, हाँ। आ एक एक। चल अगाड़ी अखन। खेल ये खेल। जो हम खुलबे न करे, तीने एलै। तोरा हक छौ मारे के, देने के थप्पड़ सरिया के। तार हमर साइड खाली बढ़ाई ना। अरे बढ़ेलिए त घुरि फिर के हम आले। हम कहै छियै दुनू बाप बेटा में हम खेलब ने तो हमरा गोइया बना ले लगा। छः। बुढ़वा के चढ़ते ने कतौ। हे! हरदम बुढ़बा बुढ़बा का चारा, जहने घर में तेहने बाहर में, कतौ सुख चैन नहीं रहते छै। त कथी कहियो तोरा जवन का? हम तू अब तो अपन फरिया। हां त फरियाबै चिला ने, बढ़ाबो ना। हमरा सब के अपन दुनू गोर खेले छियै। हां त बढ़ाबो। 5। रुका तोरा बेटा के रुक जा। कटबो अखन त रुका। 6। 1 2 3 4 5 6 4 1 2 3 4 बच गेल तू अकेला। भने गेलै। कटेला। बढ़ाबो ना जल्दी। त बढ़ेलिए 5। 2 आबे दे करे, रुक। आबो ने दिया। आरो 2 2 2 2। हमरा एक चारि। खाली बच गेल, बच गेल, बच गेल। हौ, तोरा दुनू बाप बेटा के बड़ खेल देखे छै हम। आय आइ आइ काल्हि तऽ बहिरा भऽ गेल ई छ। सब दिन से तऽ अनकरे साइड लैत एलै, नालायके छै तऽ हम कथी करबै एकरा? बेसी देखै खेले पर बेर ध्यान दा कनी। हाँ गेलै बुढ़वा घर केना? केना भऽ गेल? सब तोरे गलती है, बाप लगलै बेटा ना। में दुनू सिखा बुझे हम नहीं खेलबो तोर खेल। कन पट्टा तोड़ देबो तोरा। कहै छलियै हमरा जरे नहीं खेला। तू तो कटेला तोरा ना। से हम खेलै छियौ। तऽ केकरा हमर खेलै? हमर इएह जोड़ीदार। अच्छा ठीक छै, ठीक छै, फेर काट। तोरे पे केओ काट? फेर काटबो तोरा। आ तोरा देखबै छियौ, रुक। रुक अभी हम तोरा 6 एलै। हाँ। कट। अखन तऽ नहीं कटले। बचि घंटा। गेला, बचि गेला। फेर जेतै, फेर जेतै। हाँ अभी आइ बेर तऽ हम जीतिए जेबै। नहीं अभिया दू, नहीं अभिया। 1 2। ए, जीत गेलियै हम, जीत गेलियै। लाल भऽ गेलै चारू गोटी। हमरा दुनू गोटा के चारू गोटी लाल आ तोहर एको तीने टबा लाल भेल छै, एगो बचल छौ आ तोरो तीने टबा लाल। चल, पैसा लाबऽ पैसा। ए, हाँ। रुक रे, रुक रे बुढ़बा खा। पैसा, पैसा बकरी लेबै के ना। पानि पिए ने आबै छी। दस टा बकरी के पानि नहि ए, पीबऽ। रुक रे। पैसा कहै छलियै ने पैसा दिए तऽ परता जीतबऽ तऽ। आ सुन रे, आ सुन। तू तो पहले पहले बात सुना। हाँ, नहि तऽ तूहे लाबऽ पैसा। हम पहले कहि देने छल हमरा पाइ नहि है। देख बुढ़वा घस के तोहर बाप अपना ओए, घस ल। ओए, ओए, सुन, सुन, अइया, अइया। कहै छौ बकरी के हमरा पानि केला पिए ने मारै आबै छौ। छी तऽ कथी कहै छी? कथी हमरा कहै? पैसा, पैसा लाबऽ ने, जीत लिअ तऽ पैसा नहि देबऽ तू। पाइ ले हमरो से? तऽ केकरा से लेबै? तऽ खेलै छलऽ तू हमरा जरे, लेबै केकरा से? तखनी तऽ बड़ कहै छलऽ हमरा ओना खेल ओना अच्छा खेल। रुक, 10 गो रुपया ने लेबही? हाँ तऽ लाबऽ ने 10 गो रुपया। काल्हि खुमा कोटा लाबै छै ने? हाँ। तऽ ओकरा बेच के हाँ। आ तब तोरा हम 10 गो रुपया दऽ देबो। नहि हमरा आइए दऽ दे। आइ कतऽ से देबो? हमरा पाइ है? तऽ पाइ नहि छै तऽ केला खेला चलाबै छै? खाली एते टाका पेटे टा छौ। यौ तो तोरा बाप कमा के दै छौ रे। तऽ के देतै कमा कऽ? तऽ तोरा पाइ देबो काल्हि खुमा। काल्हि देबऽ पाइ? हाँ, काल्हि देबो। गारंटी ना? एकदम 10 गो रुपया दऽ देबो। चलो ठीक छै, काल्हि दऽ दिअ। तू सब बाप कोनो बात नहि, काल्हि खुमा हम अहाँके दऽ देब पैसा। चलू। अच्छा भऽ काल्हि गेल। दऽ दिअ तो हमरा पैसा। चलो घरे पर चलो। चल चल घर चल। ए, हाँ। पाइ लेबही? हाँ, लाबऽ चल, फेर से फरिया ले। फेर तऽ फरिएबा। फरिया। आ चलो ने तऽ फेर। सुन ना, हाँ। एना नहि फरिएबो। तऽ फेर से फरिया। हाँ। अगर तू जीत गेली हाँ, हम तऽ जीत हम गेलियौ। 20 गो देबो। अच्छा 20 गो तू देबा। अगर हम जीत गेलियो हाँ। तऽ तोरा पूरा दिअ पड़तौ अखनी नगदी। पूरा फेर केला देबो? अखन के जे 10 टा जीतले तऽ कटि जेतै ना? हाँ, कटि जेतै, कटि कटि जेतै तऽ बैठ। ए पार्टनर, या या घूम घूम। फरिया। तू या, तू या, ये कनी दौड़ ना जल्दी। फेर तऽ फरिया लै छी। जा पार्टनर या। बैठ। कथी निकाल गेल लियौ, तोरा निकाल। बाप बेटा में हो फेन से? ई 10 10 रुपया भूकै छलै। हम कहले की? हाँ। एक बेर फरिया ले। अच्छा, अपना फरिया। सब। एहि बेर जीते हाँ। के अपना बोल हाँ। एक बेर जीत जाबै। बुझले पार्टनर, अगर ई बुढ़वा नहि देलकौ तऽ तोरे से लेबो पैसा। से देख ल हमरा ला पाइ नहि है, फाइन हम पाइ छियै के ने, बात हम केलका। छियै ने। हाँ, चलो, ठीक। अरे जते 2 कट्ठा चलि जेतै की हेतै? हाँ, से देख लिअ से। चल राखू दियौ, पार्टनर। खोलू लीडो छछिना। खोलू केस के। गेलै ई अत्ते हम तकै छियै, कोटा आयल है आ कतऽ गेलै दुनू बाप बेटा, कोनो ठेकाना नहि। अंगनामे देखै छियै, बाढ़ै छलियै गाँव। एक रतिया दिमाग नहि से घरमे खर्चा पानी नहि है, कतऽसँ की करब? आ दुनू बाप बेटा बिला गेल रहै कोढ़ी बात फुट्टर किया ने गेलियै? कतना के हमरा ई घरमे बियाह भेल, सब चीज लए आत्मा जरि गेला खाय पियै लए आ घर गज पिया भंग पिया। आओर कतऽ बुझै छै जवानका तऽ जवानका हमर घरवला तऽ एकरा छौड़ा चेहरे कतौ खेलतै। ई बुढ़बा मुनसा के कोन शौख लगल से अंगना में निकलि जाय। अखनी चाउर गहूम आयल है, सब अनलकै नहि अनलकै ग? ई जे कतऽ कोढ़ी बाहर नहीं छोड़बा। नहि फेर तू हारबह, 20 रुपया लागि जेतौ तोरा। ओ, एहि बेर हो, तोहर बुढ़वा। बाप रे हरा सकै छौ। आ सुन ना, अच्छा बाप नहि हरा सकै छै। एक मिनट। कोटा आयल छै अभी से, तोहर कोटा नहि लौने छै। पुतोह जे आबि जेतौ तऽ तोरा की एखन ए, हमर पुतोह हमरा डर से छुल छुल केलक। आ तोरा डर से नहि छुल छुल करै छै, हमरा डर से, हमरा डर से। पानि चलबै छौ ने पार्टनर, बाल्टीन में, बाल्टीन के पानि हरा रहा डर से। नहि नहि, एकरा अहाँके घर वाले तऽ की करत अहाँके? दो कुछो नहि करतौ, हमरा डर से तऽ हिलबो नहि करे है घर में से, तऽ अइये की एते। खेल खेल खेल, एहिमे दही पार्टनर ए? अहाँके लाज शरम नहि होइया? अरे जाओ ने मना के छियै यार, आबि गेल बीच में छौ। अरे रे, के छियै? देखलियै के के छियै? कहै छलियै अहाँ आरके? आँय? ई मोबाइल के चुरि दियै? ओ, ओकर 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 चोरै छी हौ। हो, आबै छी हम, आबै छी। खेत से आबै छी। आबै छी, आबै छी मना से हम। के से कथी एना हेतै? अखनी जे चाउर आयल है कोटा में, ओहि दिन जे आनलियै तऽ चाउर बेच कऽ चाय पी लेलियै। आँय? तऽ हम खेते आयल छलियै, हँ, पूछऽ ने अपन घर वाला से। हमर घर बा तऽ अबारा भटिया रहौ तऽ कतऽ मरतै, लेकिन तू बुढ़बा मुनसा आ बूढ़ विदा भेलो तऽ हम कमाइते रहू जिंदगी भरि। कमे अपने तऽ खेबे करब खाली। आँय, ई जब बेच बेच के जब बीड़ी पी छी, सिगरेट पिए छी, अखनी घर में तऽ कुछो नहीं है, नून ने तेल। अखना में हम देख ला मौगी छी, लेकिन नून नहीं जोड़ है रोटी पर। रे कोरी बा रे, नून नहीं जोड़ है आयो रोटी बाप पर। रे आँय? बाप, कथी भेलै? ओहि ठुमा कोदारि पार भाई। नहीं, हम अखनी जवान जुआन छी, एते लोग वीडियो बनबे हमरा नहीं शौक है। ते तू मोबाइल पर दुनू बाप बेटा कथी चले, कथी चले? अरे बना बना वीडियो बनाबा, फिल्म बनाबा, हमरा की कहै छ? बूढ़ सूढ़ में हमर हाथू सब करल। कोन शौक या से जाइ छै दिल्लो लिडो फिडो खेलै ले? चारि पाँच टा छौड़ा बैठ जाइ छै, बुला लै छै, हो बाबा हो काका आबऽ हो, तऽ अहाँ बैठ तऽ जाइ बूढ़ छै। बिरदा छी, ई कोरी बा कतऽ गेलै? देखो ने, या ओहि बगल। देखी कनी। ओहि बगल गेला। कतऽ भगै छी? कहाँ कहाँ कतौ भइल छै? घरे जाइ छी, घरे घरे। तू बुढ़वा मुझा तऽ बिगाड़ि गेली गा। ई बुढ़वा तऽ जरे ई 20 रुपया एकरा से तऽ लेबे करबै। कमाई में हल्ला कमा। घरे आराम टूटि जेतै हो केबाड़ी, बड़ी महंगा। तू जगह तऽ बाप मोटौ ने तऽ गची कऽ देबौ, चल जमीन बेच देबौ, चल कोही बा। अच्छा हेतै हेतै जमीन के। अरे बाप रे भाई, नहीं खुदा आटो उठे हवा छियै तोरा आटो उठे था। हैं, नहीं खाइ ला देलकौ बा ई सब चीज हमरा जेना बाप तेना बेटा जेना कुत्ता को बिलाइ सब चीज पोसते पूजा जब घूमै छी, हमरा खाइ ला तऽ जुमबे नहि करे है। तोरा हम कतऽ से देबौ? दूगो कुत्ता तऽ फाजी छेबे छै घर में, आ उठा के तोरो आनि लेलकौ बा। देखै छी कि ने? जोर काटि ले ने, काटि ले, काटि ले कोढ़ी बा। हमर कुत्ता ई हमरा केना काटते? कतऽ से उठा के लानलियै? कतऽ से हम खिएबै? एकरा बड़ी दूर से लोने छलियै, बड़ी प्यार से कनिए तऽ तोहर कोर करै छी खता, बुढ़बा मुनसा के कोर करै छी खेता गेलौ कतऽ ना? बुढ़बा मुनसा हाथी उठे लगे लगैए। आ हम खेनाइ बंद कऽ देबौ तोरा के। देख हम केहन मथी छियै ने। अखनी चाउर आयल पर एते सुन्दर चाउर कोटा में हमरा दियादनी जे लौलकै से बाप रे, दूध जकाँ उज्जर चाउर, आ से हमरा नहि अथी कतऽ कतऽ से हम कुछो कुछो अथी कऽ हम लाबै छी चाउर। एते तऽ पोटरी में चाउर दोकान पर लऽ जाइ है, आ बीड़ी सिगरेट हमरा तोरा तऽ अच्छा, कनि शांत, कनि शांत भऽ जाउ पहिले। कति शांत भऽ जाउ? कनि शांत भऽ जाउ। बस प्रेशर में तेज भऽ गेल, हम शांत नहि हेबौ। अच्छा बोले प्रेशर के कनि शांत कनि पहिले। अरे बाप, पानि पी तू के अखन के हैं? ले ले कुत्ता मुत दे पी ले। अहाँ मुत दे। अहाँके पियाब अहाँके तऽ फेर गड़बड़ बात। हमरा नहि पिया। तऽ हमरा ठंडे होय। अरे रुकू ने, रुकू ने, रुकू ने। हम ठंडा छी कहाँ दिना। ई कुत्ता तऽ तेहन छेबे छै, कोनो बात नहि। अच्छा चलू पहिले घर चलू तब बात करी। घर में कतऽ हम सुतल है? पंखा में बैठ के आराम से। पंखा में के तार छूट गेल है, राइते में कहलियै यौ पंखा में तार कनि जोड़ि दियौ। भरि राति पसीना से नहा के दूध फोन कर के सुतै छलै हम, लेकिन हम तऽ भरि राति बेना हम कहैत हम कहैत हमरा बाँहि दुखा गेल। हैं? एक बेर ब्लड प्रेशर तेज भेला से आदमी खत्म भए जाइ छै, ताहि दुआरे तऽ कनि कहाँ मरि नहि जाइ छी? तोरा के रहिते मरि जैती तऽ जिंदगी से चलि जैती। अरे कहाँ भगवान उठाइ गेलै है? कनि उठा लै तब ना। अरे कोई पानि कनि लाबऽ। अरे हमरा अपने से लाबऽ पड़तै, रुकू हम पानि लऽ कऽ अबै छी कनि। अपने से लाबऽ पड़तै कहाँ दिना। हस्सा के छ? आओ हो, आब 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 न। रौ कनिया रौ। घर में छ, घर में। तो खिसिया जे छौ रौ। ओते देर तक खिसियाल रहै छै? देखै छै पानि तानि देलियै के पिए ला, ताबे ठंडा देलियै। चलो ना। ठीके कहै छी ने रौ? नहि हो, बड़ खिसियाल छौ। अखन जब तऽ बुझला फेर तोड़ि देतौ। सच कहै छै, सच। तू आब चल, तू आगू आगू चल, हम धीरे धीरे अबै छी पाछाँ। पानि ओकरे जाइ छै ठंडाबै ले, पानि ले आयल छै। तू पानि लऽ जाइ छी? चल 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 चल, ठंडे तो चल। चलो ना, आबऽ ना, आबऽ ना। ई हाथ में हाथ कोनो ठीक नहि हो बा। चल चल। चलो ना। रौ। हाँ। रौ एगो बात बुझली? हँ। कथी? बात तऽ बड़ा सुंदर छै, बड नीक। कोन सुंदर बात है? सुंदर छै तऽ कह न झब सिना। ओकरा फुलेसरा नहि छौ? फुलेसरा, हाँ। ओकरा फुलेसरा लग गेलियै यऽ। हाँ। तऽ कनी देर बैठलियै तऽ पंखा में बड़ हवा लगै छलै। पंखा में हवा? आ बड़का टा एते हाँ। एना के खोलि दै छै, ओहिमे से ललका हरियरका शीशी में पिए वाला फ्रिज, निकालै छै। फ्रिज। हाँ। अच्छा। आ तकर बाद एसी कहै छी। हाँ, ए एसीओ लगल छलै? बाप रे, टीवी तऽ एते टा, बड़े एते एते लोक देखाइ छै टीवी में। बुढ़वा एते केना के कर लेलकै? से देखो, हमरो से कम खेत छै। सएह ने। को देखी केना पूरा कतऽ से नम्बर लाबै छै। नहि, एक आदमी हमरा कहलक हाँ कि जे ओकरा घर वाली के मौगी के नाम पर समूह में पाइ दै छै, लोन दै छै। अच्छा, समूह में लोन दे पाइ? हाँ। सरकार? हाँ, तऽ कहानी 1 लाख 2 लाख रुपया दे है। 1 लाख 2 लाख दे है? 1 लाख 2 लाख के भऽ जेतौ। ओते में तऽ फ्रिज बाप टीवी रे। एसी तेसी सब भऽ जेतै अपनो घर में। कहियो ना जेबै खेत दही बाड़ी। केना के दही, केना के? हाँ? हमरा नाम पर नहीं देतै? तोरा कनिया के नाम से देतौ बुड़बक। अच्छा, हमरा कनिया के नाम से। ओकरा पटिया के हाँ। ओना लोन टान। अच्छा, लोन। 2 लाख रुपया हेतौ तऽ ई सब पीने हमहूँ छोड़ि देबै। हाँ, हमहूँ कोट कमीज लगा लेबै। जींस पिन्हबै रे, तोरा से लगबै जवान। अच्छा, हेतै हेतै, पहिने पहिने मानतऽ तब न। ना ना ना, तोरे हाथ में छै बौआ, तू अच्छा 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 अच्छा, तू चल न, तू हंस कर। चल, हम आबै छी, चल रे, चल रे, चल रे। अरे, छोड़ा। आब, आब ना। शुभ काम में देरी नहीं करने दो ना। आब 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 आब। एक्शन। हाँ, लिया ई पानि, पहिने कनि पी लिया। ई हमर बुढ़बो बड़ खचर है, भोरे भोरे हमरा जर कर लेतो, चल ना बुआ लूडो खेलब लूडो। आ लूडो लऽ जाके खेल के आए, झूठो के घर में मारि पीट करवा दे। ई झूठो के हमर कनिया के खिसिया दे। की करबे? ए लिअ ई। बच्चा छै तऽ कोरा उठा के लऽ जाइ ई है। पानि, ई पानि कनि पी लिअ। पूरे हम 10 ने 20 हैंडी चला के पूरा ठंडा पानि लपेलू अहाँ लग। पी लिअ कनि। ठंडा पानि अपने हम पिए तऽ अहाँ पियू ना। कनि पी लिअ ने, अहीं दुआरे हम एते प्यार से चला के कलोलिए, प्यार से एते लिअ। प्यार करती ना तऽ लोग फिल्म देखे ला जाए, सिनेमा देखे ला जाए, तऽ हमरा नहि शौक है, हमर घर वाला देखे ला। अच्छा, सो सब हम घरे में लाबि देबै। अहाँ पहिने पानि तऽ पियू, तब दिमाग लगबै छियै। कहै छियै एगो बात, पियू पहिने पानि। ठंडा लऽ ले ने। पूरे ठंडा, पूरे ठंडा। ई बुढ़बे खच्चर है, एक नंबर के शैतान बुढ़वा भऽ गेलै। आइ काल्हि में पूरा घर पीट में मारि करवा दे। अहाँके बात कला करै छै बुढ़वा के। आब नहि ने करबै हमहूँ कनि, आब ई बुढ़वा जरे जरे बिगड़ि गेल छै। देखियौ ने, बुढ़वा के आगू कोइ ने पाछू कोइ। अहाँके हमी अखन शुरुआत हैत, बच्चा बुच्ची हैत, पढ़ौनी लिखौनी सब चीज हैत। सही आ कहै बुढ़वा छियै। कथी है, कतौ टेंशन चलि ई जेतै। बुढ़वा तऽ कोनो करने के नहि, हमरो लूडो खेल खेल के बर्बाद करवा देलकै। आवाज अहाँ नहि जाओ। एगो बात कहै छी। हाँ। बुझलियै? देखियौ, आइ काल्हि ने समूह में कहाँ दिना ने सुनै छियै 1-2 लाख टाका मिले है लोन पर, आ ओही नाम से उठते। अकल मतलब अहाँके लोन उठा के हम दू? लोन उठा के हमरा नहि दिअ ने, लोन उठा के अहाँके एगो बढ़िया सा सिंगार पेटार के दुकान खोलि देब, बढ़िया बढ़िया नवा सब चीज, आ तब ओहि दुकान में बैठ के अहाँ खूब के चलाब, आ पैसे पैसे एकदम से भऽ जेतै। बौआ रौ। बौआ, बौआ। छीला बौआ, चाय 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 हथौड़ी बजैत रहै। कथी होया कोइला के धनो जला तास तास खेले, जुआ खेले ला। कथी कहै छै हौ? हेलो। हाँ, भेलै। पसा के राखि देने छी दालि भात तरुआ तरकारी, कमा के आयल छी ने बने। नहि नहि भेलै, जा न अखनी कनि, जा न, जा न, ओ दोसर चीज के बारे में बात हमरा करै। ई ले गेलै पेट में या कुछ भी भगा ले। हौ, तू जा न अखनी एतऽ से, तू जा जा जा, उम्हर जा। कथी दिया कहे भेलो? क्या ने, ओ कोनो दोसर चीज के बारे में बुढ़वा बात करैत हेतै। अहाँ ई सुनू ने, ओ लोन उठबै छियै तऽ 2 लाख टाका दे। लोन जो उठा लेब आ हमरा माथा पर सर पर जाओ तऽ लोन वाला खोज लाग दरवाजा खटखटबै ले, अपना तऽ दुनू बाप के जुआ खेलब। नहि, ओ सब आब सब किछु छोड़ि देलियै, एहि दिन से सब खत्म भऽ गेलै। आब एकदम से बढ़िया आदमी बनि के एहि दोकाने पर हमहूँ चलेबै, अहूँ चलायब। एकदम से एते महीने में 50,000, 1 लाख, 4 लाख, 5 लाख रुपया तऽ हमरा तऽ ठकि के तोरा तऽ लोन तऽ नहि ने लिया देबै? ठकि के केना के हम लिया देबै? अहाँ उठा तऽ लिअ। हम उठा देब लोन, हम बिजनेस खोलि जायब, लेकिन हम जुआ खेलब, हम खीस नहि जायब। अच्छा, हेतै हेतै, हम नहि खेलब, अहाँ लोन उठाउ। अच्छा ठीक है, अब अहाँके बात तऽ उठबै छियै, लेकिन कोठीबा अगर जे गलती भेलै तऽ बुझी तोरा खुन्नी खुन्नी काटि देबौ। गलती नहि हेतै, गलती नहि एहन हेतै। घरवला से बिन घरे वाला हम रहब, बुझली कि गलती ने? नहि हेतै। ओ भऽ गेलै, भऽ गेलै, भनसा करै छलियै। आब आब, ठीक छै। तऽ चलू। कखनी औतै लोन वाला? आब लोन वाला लग कनि जाके हम बात करै छियै, तुरंत उठवा दै छियै आइए शाममे, चलू। जाओ। कहि दैया एकरा बात पर तऽ हम लोन लै छी, साल ठीके नहि सुधरि गेलै की? अच्छा, देखै छियै एक बार जुइए खेल के, कहूँ सुधरि गेल हेतै। हे भगवान, सुधरि गेल रहैया आ नहि कहूँ बिगड़ि गेल हेतै तऽ ई कोठीबाके हम जियऽ नहि देबै, जीनाइ मुश्किल कऽ देबै। यही घर है कि कोन घर है? हाँ सर, यहाँ घर छियै। यहाँ जे लोन क्लियर भेल छलै, यहाँ बैठार भेल छलै ने। इएह घर? हाँ सर, यहाँ छियै। नमस्कार राखी देवी, यही यही दलान में मीटिंग हुआ था। हाँ सर, यहाँ दलान में भेल छलै। कहाँ कोई है? आवाज लगाओ ना, खोलबो करते सर। अरे कोई है कि नहीं? हम समूह से आए हैं लोन लेने के लिए, 3 किस्ता हो गया। कोई है? राखी देवी, अरे भास्कर, हाँ है कोई? बड़ा अजीब बेवकूफ आदमी सब है, लोन ले ले लिया है, आप 3-3 किस्त फेल कर दिया है, हैं? हम लोग कितना बार आते रहेंगे, हम लोग को जवाब देना पड़ता है ना बैंक को। अरे कोई है कि ना? मर गया कोई? कोई नहीं है सर। चलिए गेट खोल के देखते हैं ये कौन है। के छियै? अरे नहीं दिखाई देता है? हम समूह से है, लोन ले लेवे में अच्छा लगा, अभी 3-3 किस्ता फेल हो गया है। के छिए के आप कौन है? तू सब हम नहीं कहबो, जाने छौरा, हमरा ई सब के चक्कर नहीं है। अरे उस समय तो बुढ़िया है ही नहीं थी। अरे चलो देखे कहाँ है कोई। भस्का के बाद 2 साल पहले मर गेलै। सर झूठ मारे आदमी। ये कनिया कथी बाजै छथिन माय? कथी लेलनि के है? अरे माय नहीं, बाप बाप रे बाप, हे भगवान। तोरा की भेलौ केला आना मुंह तू? लोन वाला आयल छौ, लोन वाला। लोन वाला, लोन वाला हमरा दिया कर की चल गेलो कत काने कमाइला। हम बड़ा तोर नहीं किछु छियै। नहि फुराय, हे भगवान। हे की करा रे, चूड़ी पहन लिया ना, जाओ ना, जाओ चूड़ी पहन लाब, साड़ी पहन के चूड़ी पहन ला, जाओ। कहाँ के देतै कमौआ? लैना में तऽ बड़ नीक छायल ग, आँय? आ लोन उठा गेलै दोकान करब, अखनी की भेल ग? जाओ मर्दाबा बेटा छै तऽ जाओ लोन वाला लग जाओ, हम तऽ नहि जाय वला छियै। उठ, जो। हमरा दिया कहबै कि चलि गेलै बाहर तोरा कमाइ। दिया कहबै मरि गेलै, तोरा दिया आधार कार्ड। हे हम आबै छी। ओइ तोर ओकरा पकड़ू ना ओकरा। जाओ, हम नहि जायब, जाओ लोन वाला लग जाओ। हम नहीं जाब, हम जाओ, तोर नहीं जाओ, हम हम बैसल तोर छी, जाओ। हम तोर में घुसी के कहि देबै तोर में कथी कमाइला। करै छी? जो, हम नहि जाय वला छी। कमाइला कमाइला कमाइला। कमाला दिल्ली से गेलै, बम्बई कमाला दिल्ली। कहै छली दोकान करवाए, सिंगार के दोकान करवाए, तऽ कथी के सिंगार के दोकान गेली? सब के तऽ बुढ़बे खेलके हमरा थोड़ी देबै। अरे जा। ए बुढ़बा कहाँ चलि गेलै हे? चल खाता, लोन वाला लग जाओ, हम नहि जाइ छी। लैना में हम नहीं जायब। लैना में थूक लगा लगा के गिरे पंसैया पंसैया। लोन हमरा- पूरा पंसैया जुआ में हारि गेली। ना सुन बा, हमरा बीड़ी खैनी के आशा, हमरा की फायदा होइ से? हमरा एहि सबसे नहीं लेन देन, जा भेंट कर। भेंट नहि जाओ लोन वाला के। हम नहीं जेबै, हमरा नहीं है जायब। लैना में तऽ बड़ नीक भेल बा, आ हम मौगी भाड़ा दा। तू एक कटारी है, तू जा जा, हम नहीं जेबा, हम नहीं जेबा। नहीं जाओ, हम नहीं जाओ। हमरा बड़ काज अछि खेत में। हम अपने कलब खेत में काज। या हम नहीं जेबै। ई मौगी तोरा घर में सीख लेना थी, आ तब अथी करा पूरा जाओ लोन बात बात करू जाओ। आ नहीं तोरा का आधार कार्ड देखा गोरी ई बात नहीं तोरा हम देखा दे की कर दे, देखी हम आयल छियै देखी। ओ पायल रे बा। ये रुको, ये रुको। तोहर मेनू केला से नहीं हैत, जा लोन वाला आयल है, 2 महीना से कहै छै नहीं जे लोन भरल है, लोन लगा 2 लाख रुपया के, 2 लाख, बाप रे बाप, पुलिस तऽ चक्कर चका दै है। कहले कि कोढ़ी बाउर के तो छौड़ा मुँह के कोढ़ी बाउर के तऽ घरवाली बिगड़ल हटल है, 2 गो छौड़ा जे लफुआ लुच्चा सेहे दुनू छौड़ा हमरा घर वाला के ससुर के बिगाड़ि देलक। आ लोन लेली, कहली दोकान खोलत, बिजनेस करत, सब चीज के दोकान के तऽ नीके नहि हैत, अपन बेचत सब चीज के बेच के खाल। जाओ लोन वाला है, उठू जाओ, नुकिया कनिया बनले तऽ तोरे नहि हैत। छलियै रऽ दोकान कर दही धीरे धीरे सब सधा तू देबै। नहीं खेलगा, सबटा दोकान के उड़ा पुरा देलकी गा। हम सुन में की खा बीड़ी सिगरेट खाइ छौ। अरे ने गाल नहि फूटे जाओ तऽ। अच्छा रुक जा, रुक जा, हम कोनो दिमाग लगा के अबै छियै, तू चुपचाप रह आते जो बैठल। जो जो जो। अच्छा रुको। काहे मुंह बनाया है? काहे मुंह बनाया है? सर की कहू, अहाँ जे 2 लाख टका देने छलियै ने, हाँ। अगले पंसैया के गड्डी 4 गो, से चारू गड्डी लऽ कऽ आ हमर कनिया भागि गेलै कतऽ कहाँ ने। कहाँ कहाँ भागे? पता नहीं सर कतऽ भागि गेलै, लेकिन भागि गेलै कतऽ कहाँ ने। अच्छा अहाँके विश्वास नहीं है ना तो हमरा बॉस से पूछ लिया, या देखियो या लुका लिया, ये देखिए। यही है आपका बाप। बताइए साले, अब ये कहा है कि 2 साल पहले मेरा बाप मर गया, लोन का हुआ 3 महीना, 3 किस्त में को किसने दिया? ई साला कह रहा है लम्बुआ कि हमरा पत्नी भाग गई, ये तो कारण है। सर अहाँके विश्वास नहीं है। काला लगेगा। अरे बेशरम, लोन लेने में शर्म नहीं लगता है। बाप बेटा दोनों भी निकालता है पैर पकड़ने के लिए। मोगी का हुआ तो लाता है कि हमरा मोगी का फोटो ले लीजिए, लोन दे दीजिए। सर यौ गलती मान लेबै तऽ नहि हेतै। क्या मत खोल बुढ़ा। नहीं, नहीं, सर सर अहाँके विश्वास हम नहीं है। नहीं पूछते हैं, हमको भी कोई हाकिम है। हाँ तो सर अहाँ चल आरू वो मतलब पछाड़ी से हम अगाड़ी से ताले देखबै छी अहाँके, तो अहाँ कतौ ठीक है, चलो हम देखते हैं। चलू ना, आउ ना, आउ ना, आउ ना, हम अगाड़ी भऽ कऽ देखै छी। आउ, चलिए। आउ, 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 आउ। ड्रामा की हुआ, ड्रामा की हुआ, लोन ले लिया हम लोग पर अफसर है कि नहीं? ये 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 अहाँ नुका, ओहि ब्रिज तर में नुकाउ जल्दी। कदम चोरी कहाँ आयल छियै नुका कऽ हुआ? हम ओहि लोन वाला सर, ओहि लोन वाला सर और के कहलियै कि हमर मौगी पैसा लऽ कऽ भागि गेल, ताहि दुआरे अहाँ नुका ओहिमे। अरे दैया, हमरा जे कहलियै भागि गेलै पैसा लऽ कऽ। एकेटा पैसा के हमरा एकटा चॉकलेटो खिया देलियै, 2 लाख के चॉकलेटो खियौलियै हमरा। अच्छा नुकेलियै तऽ की करबै, आब नुका रहू ने एहिमे। हम नुका नहि नुका से, हम चोरी कऽ सीना तानि कऽ बैसै अच्छा छी। हम ही नुका रहै छी। नुका कहै रह, छी, चलि नुका गेलै, तू। चलि गेलै बाहर। हम कहबै चलि गेलै, चलि गेलै बाहर, विदेश चलि गेलै। जे विदेश कऽ के लौटऽ के नहि एतै। अच्छा ठीक छै, ठीक छै, कहियौ। कते बाप रे, कते ई सब अथी है। अहाँके तऽ मौगी मे जन्म होना चाही, तऽ भगवान मनुष्य मे जन्म देलकै। वाह, वाह। आपके बारे में आपका पति अभी बोल रहे हैं कि बाहर चली गई भागे 2 लाख रुपए लेकर, पैसा लेने में कितना अच्छा लगा है। आज 3 किस्त बीत गई, एक भी किस्त नहीं दिया है। ई बोलै छलै से पैसा भागल हमरा दिया। हाँ उधर कहाँ हाथी साला दे रहे, कहाँ बुझे दादी बुझे लग रहा है। दादी से भी सब बिछौले में। पैसा लोन क्या हुआ? देखिए आप महिला हैं, आपसे हम थोड़ा अच्छे से बोलते हैं, हम लोगों का ऐसा नहीं है। आप महिला हैं, आपके चलते उसको लोन दिए हैं। आप कहें आपका फोटो लगा हुआ, आपका आधार कार्ड लगा हुआ है, पैन कार्ड भी लगा हुआ है, राशन कार्ड भी लगा हुआ है, अतः आपके चलते हम उसको लोन दिए। आप हमको लोन किस्ता दीजिएगा कि नहीं दीजिएगा? चुके भैया 3 किस्त हो गया, आज नहीं जाने वाला। हम 2 आदमी, हम सब अफसरों पर जिम्मेवारी है। हमारा बैंक जो है हम लोग को टॉर्चर करता है कि लोन लाइए। सर भी दिक्कत भ गेलै ने ताहि दुआरे। एक बार कहा लोन में दिक्कत नहीं ना होता है सर, पैसा हम लोग को मानता नहीं ना कंपनी, हम लोग को डोता तनख्वाह में से काट लेता है वो। आ ये साला बुढ़ा बोला कि 2 साल पहले मर गया, बताइए आपका ससुर है? यही लोन लेने के लिए क्या था ना आपका हुआ करके। ये औरत को कमाए खाने वाले दोनों बाप बेटा उसको लोन देते, बेचारी को इसका आधार कार्ड सब चीज अथी कर दिया। नहीं नहीं अरे सुनिए तो सर दादा मजबूरी है ना। नहीं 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 मजबूरी तो अभी नहीं है हमको। बैसू सर, बैसू ना। नहीं बैसेंगे। बैसू ना। बहुत साल दौरा सर। और साल नहीं, आज हम लेके जाएंगे। देखिए इसका हंडी लोहिया उठाइए, देखिए अंदर में है लोहिया। सर एक लोहिया हम नहीं ले ले ओ जला के तुम कथी में कह के खेबे सर? लोन दीजिए हमको, लोन दीजिए। आपका पति कहाँ गया? क्या नहीं गया, कतौ लगिया आयल छलै। गाड़ी में क्यों भेजता है? गाड़ी में बकरी छियै बान्हि देने ने ताहि दुआरे। बकरी? हय छी ना, ना ना कर छी। है चलो इधर है बेवकूफ मौगा मरा। सर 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 रखिए उधर। आयो सर ई कते लगे छै जे जे खाइ अरे लोन लोन खाने खाने में कितना अच्छा शर्म नहीं होता है सर हम औरत अरे ई बुढ़वा, ई बुढ़वा, ई सब। ए इसका शर्ट खोलिए। अरे सर ये केतना शर्ट है, रुकू यौ, रुकू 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 कहै छै पूरा। सवारी में बेच लेंगे। अब तो कम से कम तो किस्ती का तो ब्याज होगा। यो रुको ना, रुको ना, रुको ना, रुको ना। अरे रुको। रखिए सब कुछ, सब रखिए चीज उठा के कुछ नहीं छोड़ना है। और देखिए कपड़ा लाता है साड़ी भाई ले घर से पढ़ के ले खींच के। और जी हम सरा देंगे। समूह का लोन जिम्मेवारी वाला लोन होता है और लोग बाप का संपत्ति समझ करके ले लेता है, खा लेता है, हरिक्स होता है। ये समूह चलाए इसलिए कि महिला का उत्थान हो, गरीबी नहीं रहे, थोड़ी मोड़ी पैसा लेकर के कोई छोटा मोटा बिजनेस करे, घर द्वार बनावे और फैमिली किस्ता चलावे। सर कहै छल हम बिजनेस करब, हम एहि दुआरे गेलै लोन उठा। अरे हम सो नहीं ना मानेंगे। मान लीजिए हम आपको मनुष्यता के तौर पे आपको हम छोड़ दिए, आप तो हम कुछ कहे हैं नहीं। खोलो सब खोलो। अरे रुकू रुकू नहीं हो, रुकू ना। सब खोलिए। सब खोलिए। मेरा शर्ट गवा खोल लिया सर। हाँ लोन लेवे में कते निक लगे छलै? बाप का कमाई है बैंक में है, लाज नहीं होता है। पेंटो खोलने ना, ना, उसको नहीं छुए, वो सब कुछ नहीं मिलेगा। जाइए आप उसको। सॉरी, हमरा नैहरा में देने छलै ग। लोन तो आप ही लिए थे ना, नहरा में दिया था, मंगाइए नहरा से पैसा। सर पेंट भी खोलना है, पेंट भी खोलना है ना। ज्यादा लोन ला तब टा देखबै छौ। हाँ, अरे बूढ़ा कहाँ है? चले इधर आइए। अरे बूढ़ा, सुनिए सुनिए, हो गया, इसको छोड़ दीजिए, इसको खोलिए, ये बूढ़ा। सर घर जेना घूमे है तेना ने लगे है। तो हम नहीं बुझे 500 लेवे के बुझल। चलिए उठाइए, चलिए आप जाने ई सब वन फरिया में। सॉरी, रह दे, हमरा नहीं, काम के है। नहीं, ए बटन ले ले, चलिए उठाइए। ये कहत के रहै छै लोन हो। सर गाय सो लऽ जाइ छै, कथी में कऽ के कुछ खेबै? नहीं छोड़ेंगे, दूसरी बार आएगा तो छप्पर का एल्बेस्टर छुड़ा करके ले जाएंगे, याद रखिए। हाँ, दियाता तो नहीं है तो बच्चा भी ले जाएंगे उठा करके। लोन लिए है ना? हाँ, लोन लोन लिए है, घार भी है, तो उसको बेच करके हमको अगला किस्ता दीजिएगा। सब कह देते हैं नहि तो लागतै ले। हमरा नैहरा के यऽ। महिला को पूछा पैसा कहाँ का था, पैसा पैसा कहाँ यऽ, का हम था? की कहू, हमरा की कथी कऽ के लोन देखिए लिअ? आपको रिस्पेक्ट करते हैं हम, आपको कुछ नहीं कहते हैं। रखा है सर। आप ही की वजह से हम लोन दिए हैं। ये आगे उठने के लिए आपका पति आ ससुर दोनों एक नंबर हरामखोर है, वो मंगनी का खाना लतखोर है। आप उसके चक्कर में पड़ करके फंस गए, रिक्स आपका है। आप सोचिए, आप उस दोनों को आप जो विदाई और देना है वो मर्दे लोग का दीजिए, निकाल लेकिन हमरा लोन से अगला किस्त में हम आएंगे, ट्रक लेके आएंगे, एल्बेस्टर खोल के ले जाएंगे। हम जा रहे हैं। ये क्या है? ये के खोल लीजिए। सोना का है सर, निकाल लीजिए। नहीं नहीं भाई, कौन तरीका हुआ? चलिए चलिए, याद रखना है काम चोर, याद रखना। अगला बेर हम ट्रक लेके आएंगे, एल्बेस्टर ले जाएंगे। देखिए बार बार हम आपको चला रहे हैं। चलिए चलिए, लीची भी काट के ले जाएंगे। चलिए। लगलै ने, लगलै ने सब चीज बात के दल लगलै ने हैं, लगलै ने सब चीज। कोढ़ी बा कोई पुट्टा कहीं के तो हमर गाय छाप के देने सब चीज छाप देने लगलै ने हैं, सब चीज लगलै ने हैं। कोढ़ी बा कोई आइ तऽ लोन वाला यहाँ से शर्टे निकालल को, काल्हि पैंट निकालि लेतौ, कच्छा सही निकालि के लऽ कऽ चलि जेतौ तऽ घुमिया रोड पर नाक कान कटा देबै तू। दैया, हम सोचने छली कि हमरा एहन घर वाला हैत, नाक कान ही कटा देलक। कहियो कनिए के उठा के लऽ जेतौ। हाँ, कनिया के उठा के लऽ जेतौ। निर्लज्जा। पैसा के लतन दो। जे हम बाप बन साल हम दिसे बेचा देले, घर घराड़ी बेचल, तो कमाई कथी हो देह में घून ले जाल हैं, तो दे वक्त पर दे कमा कर दे हैं, देह में कथी घून ले जाल। तो बीमारी वाला देखी दुनिया के लोग और कमाई का कमाई नहीं है हैं, नहीं जाए कमाई ले पूरा जो पूरा पूरा दिया लोग वाला हमरा बेच बेच करत हैं। नहीं किया तो हमरा न पड़ी बच्चा बुढ़वा मुंजा कता गेल ढौरा दैया दैया। लोन वाला घर तनिक सब चीज बर्तन भाड़ा गाय चूल्हा तुल्हा सब चीज कथी में कऽ के खाए के दैया के दैया। मारत मारत हर भऽ गेलियै। और जेना बच्चा के नहीं मारे है लोग, घर वाला के ससुर कते मारे है। क्या नहीं गेलै कोन घाट के पानि पीने यौ। ई लोन वाला के हम कतऽ से दू नहीं जेतै तऽ ट्रक लऽ के आब, हमरा एलिवेस्टर छोड़ा के लऽ जायत। ओते महग कुत्ता है, ओहो कहियो लऽ जायत। एकटा है जो चोर चोर के रखवारी करे है, ओकरो कहियो उठा के लऽ जायत। ई नहीं, हमरा बापे और के कहऽ पड़तै तऽ हाथ गोर जोड़ि लेबै, कहबै बाबू लोन सधा दे। एहि परिवार के बात आब नहि करे वाला छियौ गै दैया। भूखे जान जाओ, लेकिन लोन वाला टेंशन में टेंशन एक दऽ दे हौ। अब रहबै नहि मुँह पर, रहबै नहि, सधा दै छै बाप के कहि के आ नहि रहबै एकरा और पर, चलि जेबै। देखलियै ने अहाँ सब केहन लोन होइ छै? लोन तऽ बड़ नीक होइ छै, लेकिन सधेबै तब। लेकिन एहने पर लोन लेब से घर वाला ससुर अच्छा होइ, से सधबै वाला होइ, बिजनेस वाला होइ। आ न लोन कभी नहि अहाँ से लेब, घर से बर्तन बड़ा सब चीज उठा के लऽ जायत आ साथ में बेइज्जत सेहो करत। नहि लेब लोन। बाय। देख देलियै।